अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। जिनका महीना भेल रहतनि, जिनका एम सी भेल रहतनि, से कोना पूजा करथिन से बतबै छी। छोट वीडियो एकटा दऽ रहल छी। देखियौ, 4 दिन जहन भऽ गेल रहत, माथ मीर लेने रहब, तखन तऽ अहाँ गौरो बनायब, माथमे तेलो पड़त, अहाँ पूजो करब। अहाँके गौर बनलाके बाद, माथमे तेल पड़लाके बाद जे अहाँके महीना भऽ जायत, तऽ महीनोमे अहाँ पूजा करब। कैला तऽ ओ संकल्पित भऽ जाइ छै। एक दिन पहिले अहाँ रहब नहा खा लेने आ तखन अहाँके महीनो भऽ जायत, तखन अहाँ पूजा कऽ सकै छी। लेकिन गौर बनऽसँ पहिले अहाँके महीना रहत भेल, 3 दिन रहत भेल, तैयो अहाँ माथ मीर कऽ गौर गौर दिन माथमे तेल धऽ कऽ पूजा कऽ सकै छी। लेकिन 2 दिन रहत भेल तऽ अहाँ पूजा नहि कऽ सकै छी। अहाँ व्रत करब, सभ चीज अहाँ लऽ जायब। लऽ जा कऽ ओहिठाम जे सोहागिन करैत होथिन, ओहि सोहागिनसँ सभ चीज उसरबा उसरगबा लेब, अपने गोर लागि लेब, हुनका नामके कहबनि जे हमरा नामसँ जल दऽ दियौन, हुनका कहबनि प्रदक्षिणा कऽ दियौन आ पूजा ई होइ छै एहिठमन। अहाँ बर लऽ सभटा चीज लऽ कऽ चलि जायब, संकल्प रहत भऽ गेल तऽ। आ एम्हरके लोक छी जे रहन महीना रहतनि जिनका भेल, आब 4 दिन नहि रहतनि भेल, से कोना पूजा करथिन? 3 दिन रहतनि भऽ गेल तऽ माथ मीर कऽ अहाँ पूजा कऽ सकै छी, किएकि साल भरिके ई पाबनि छै आ सोहागके लेल ई पूजा कऽ रहल छै लोक। सावित्रीके लोक पूजा करै छै, तऽ ई पूजा लोक 3 दिन रहतनि भऽ गेल तऽ कऽ लेथिन। आ एहि वीडियोमे इएह छलए। अपने सबके नीक लागत, चैनल सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽ नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी।